कोन आदमी है, केहन केहन धान सब अबै छै लऽ के बाजार में। खाली चुटिए है, आधा किलो तऽ एहिमे चुटिए होतै। सब खखरी है। केना हो पल्ला वाला? हाँ, केना है? धान बेचे के। धान बेचे के तऽ धान आई हो। एहिमे धान लऽ के आयल छा। तो कथी है? धान है तो कथी है? अरे बा रे, ई धान हो। धान है दोस्त, पता है, सुनो ना। हमर दे हो पूरे खखरी बुझाइ छो। तो नहीं धरने, देखो तो पूरा। हमर दे रतौनी धर तो तोरा, हमरा कैला धरत? मोतिया बिन पकड़ा तोरा आँख में, देखो तो सब। पकड़ते तोरा मोतिया बिन, ऑपरेशन करे यहाँ आँख अस्पताल में। मर दे नहीं तोरा बुझा बाजार में दिमाग खराब करे। दिमाग तू एतबा धान बेचबा? कत खकड़ी है? कनी अथी करत है, देखो कत खकड़ी। दे दशा तऽ लगै छै पूरा विदेश से आयल आ बेची छै आधा किलो धान। विदेश से आयल छै ने हमर जे है ने एकटा गर्लफ्रेंड, सबटा कथी? सबटा खा गेलै हमर। कथी? सबटा। कथी हो? हमर प्रेमिका, बुझै छा? प्रेमिका कैला ने कथी तुम तो कहलो है बीच में? इंग्लिश में गर्लफ्रेंड कहै छै ओकरा। दुबर जे तोरे रह गर्लफ्रेंड। तो हमरे है कि तोरा दऽ देबह हम? गर्लफ्रेंड रह चाहे गर्लफ्रेंड रह, उ तोरे रहतो। अच्छा छोड़ो, उ बात सब छोड़ो, हमरा धान बेचे के। केना केना लै छै की? हमर दे धान केना लै छी से न कहबै, एकरा हम बड़ बहुत 15 रुपया से बेसी न देबो। हे, तेना नहीं कर रहा है, पूरा लला जोखबो नहीं कर रहा, हमरा 50 रुपया दऽ दे। पूरा? हाँ, 50। कथी? रुपया, 50 रुपया दऽ दे। चल जा बाजार में, चल जा, चल जा। हे, हे। ए मार दे, बोहनी खराब न करे, चल जा। सुना ना। नहीं नहीं, 50 रुपया के धान हो। सुना ना, 2 दिन से बात नहीं करने, ओकरा रिचार्ज कर बढ़ा देबे तब बात करते हैं। कोई गर्लफ्रेंड के? हाँ। उ त धाने बेचे छा। 70 रुपया के 60 गेलै। हमर बात सुन ला भाई, गरीब दुखिया के बात सुनबा तो सुन ला। अभी तू आधा किलो धान बेचे छा, तोहर जते तोरा बाबू माई के जे जमीन हो, खेत, तोहर उ गर्लफ्रेंड सब बिकवा देतो। नहीं, बहुते चीज लऽ गेलै आरो की। लऽ गेलै ना? नहीं, कहै छै कथी, 50 रुपया के रिचार्ज करा देबे तब तोरा से बियाह करबो, ताहि दुआरे कहै छियै आब ओते। कथी कथी करो? चोरा है? चोरा के लाभ। 50 रुपया के रिचार्ज? हाँ। अरे बहरो। कैसे उ केहन गर्लफ्रेंड हो जे 50 रुपया में बियाह करे के लागी मनै छो? नहीं, कहै छै कथी, 50 रुपया के रिचार्ज करा देबे ना तब तोरा से बात करबो आ बियाह करा देबो। लास्ट बेरी मांगे है, ताहि दुआरे चोरा के उ लाभ। करा दे तो दोसर कोई से बियाह? नहीं, हमरा से बियाह कर लेतै। 50 रुपया में? हाँ। एक बात कहियो? हाँ। हम 200 रुपया दे दियो, हमरो करा दा ना। हे। ए, सुना ना, हम 200 रुपया देबो, करा दा। 200 में केना करा दिया? हमर अते चलि गेलै। देखै छै, ई छलै पहिले सोना के, बुझलियै तोरा कि से नहि? तऽ केनो 150 रुपया बेसी दै छी ना। ई सोना के छलै, ई सोना के छलै, हम ओकरा दऽ देलियै, सबटा खा गेलै, बुझलक कि दऽ नहि? देलह? आ घर में नहि बुझै दुआरे हम एकरा कीन ई कहा मतलब तऽ किनुआ कै कीनै छियै। कै कट्ठा खेत हो? हेतै 5-6 कट्ठा रहल। हाँ, आगा साल देखियो, तूहू हमरे बगल में ई पल्लारी पल्लारी करबा, बिका देतो सब चीज। तऽ हमहूँ तऽ लाबा। 50 रुपया दऽ देना, राखि लेना। है मार दे, जोखबो तब की मार दे, बिजनेस में घाटा, बिजनेस में दोस्ती यारी नहीं चली छै। हे हे, गोर लागै छै, 50 रुपया। गोर हमरा नहीं लगा हो। हे, चोरा के लाभ लिए घर में से, फेर जेबै चोरबै तऽ मारतै सब। अब उ तोहर समस्या हो, जे जोखे छियै, जे सुपत दाम हो तो दाम देबो। धारे धारे धान। 1 किलो नहि भेला? ये ई कथी है? ई कते है? केते? 1 किलो है, देख ना, फोड़ के 1 किलो बनाने छियै। ई अते टा के एक एक किलो है? अरे तो एते बड़का कथी, एक मन होबे के चाहिए। एक मन नहीं होबाक चाही तऽ 5-6 किलो देबक चाही ने। कथी? 5-6 किलो। मुँह हो चिकन। तोरा से चिकने है ने। हमरा से चिकने है। केना ई 1 किलो है तो उ कै किलो है? ई 2 किलो। कहाँ देखिए? ए मत। ए बकलोल पल्ला हाँ, वाला, ई तऽ हम दुनू तऽ एके रंग लगे। हम तोरा से एगो बात पूछे, तू धान बेचैला कि तू हमर सीआईडी करेला है? आ तू हम ठेक लेबा हमरा तऽ? तू ठकाई वाला बुझाई छा। तऽ तू लगबे करे छै ठेक लेबा आदमी के। आदमी के? हाँ। ए मत, तो हम सब के ठक सक छी, तोरा सन आदमी के न ठकबे, पोजीशन डाउन भ जाइत तू हमर। खाली बात मारे छै, बुझलक कि नहि? दुनू एके रंग, एके बुझाइ। धारा ना, धारा ना, किच किच नहीं करा ना हमर देने तो दोसरो। किस किस तू करे छै कि हम करे छियै? ई 2 किलो है, तू जोख ली है। हाँ। आ ई 1 किलो है, बुझलो? 3 किलो भेल धारा धान। ये में हमरा डाउट लगे है, बुझलक कि नहि? दुनू एके रंग लगे तऽ ई 2 किलो, 1 किलो केना भऽ गेलै? डाउट लगे ठकै छौ? लोकके? डाउट लगे छौ? हटाउ, हमरा नहि बेचै के धान, हटाउ, लाबऽ। हाँ। धान लाबऽ। ल जा ना हमर दे, जा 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 जा। हाय हाय हाय, ओते धान तू ए तो धान नहीं गिरला। तखन धरने छला ने, तऽ केला हमरा बेचै के नाम केला दिए तोरा? जा जा। हम जेबै नहि तऽ जाइ छी, हटा, भाग। लुतिया लाग जतो हमर धान लेला तऽ ओहि धान में लुत्ती चुची लाग जतो। देह हाथी सन का या बुझा, एक पौआ धान बेचे छौरी के लागी, गर्लफ्रेंड के लागी। मर दे नहीं तर, जा जा जा। कहै छी जे 100 रुपया। हौ, धान लै छै ना? कथी बुझाइए, गहूम लै छी से? जा, धाने है। हम सोचली तू बेचे ला बैठल छला। हाँ, तऽ बेची ला बैठल छियै की। तू तऽ लिए ला बैठल छ ना। हाँ तो लिही ला बैठल छी की। तऽ ला ना, तऽ ला ना उ तो जोकर। देब तब ना। वा दऽ देलियै तऽ। कथी? धान है। केहन धान है? एकदम नंबर वन। बासमती है कि रामविलास? कतरनी। कतरनी? हाँ। कतरनी चाउर होइ छै, धान ना होइ छै। तऽ धाने के ना चाउर कोन होइ देश से आयल छी? सोझे कतरनी चावल निकले है। ना, हाँ चाउर निकली है। दिमाग है कि कथी है, पढ़ल लिखल छै ना, मूर्ख आदमी सब कथी बुझबा। तो देख। ओते ऐठ के नहीं बोलू। हमरे धारू खखरी वाला हवा चिन्ह लेली हम धान के। दूर रही देख, तोरा से तो बढ़िया है, कते बढ़िया। बासमती है। हाँ। तोरा दूर से महकै छले। बासमती? हाँ। नाक होइत अहाँके चिकन। ला ना, ला ना, देखो ना, देखो ना कते देबा के ना देबा। हमर लिपस्टिक खत्म भ गेल है। आ मुँह जैसा मर्दावा पैसा नहीं दे है लिपस्टिक लाबक लागी। तैला कहली धान बेच दै छी, अपन लिपस्टिक 5-6 गो ल लेबै, एक महीना चल जेतै। 12 रुपया किलो लेब। आय? 12 रुपया। एकरा चाउर जे बनेबै ने तऽ 100 रुपया किलो बिकै छै। अहाँ 12 रुपया किलो धान। चाउर जाउ बना लेब। ए हम चाउर बनाबे के लागी है, हमरा हमरा लिपस्टिक के लागी चाही की? 12 रुपया किलो लेब हम। तब 20 रुपया कह दे ना भर। नहीं, 12 रुपया लेब। ले, ई 19 रुपया। 19 रुपया, 20 रुपया नहीं, 12 रुपया से 12 गो पाइयो न देब। 18.5 रुपया, ठीक है। बजित रहू अहाँ। ए, खाली बढ़िया दाम दिन है, 18 रुपया दो। एना करू, 15 रुपया से 15 गो पैसो न भी बेसी देब। 50 पैसा। 50 पैसा? तो 50 से न देब बेसी। देबे के दे दियो, नहीं तो सिटी लाइन पकड़ लू। ठीक है, जो खा करते हैं। 5-6 किलो तो हो। केते? 5 कथी? 5-6 किलो तो हो। भौजी। हाँ, चलिए। हाँ, बौआ। कतऽ चललियै? कतऽ चललियै? धान बेचल आइलियै, की कहू, लिपस्टिक किने के लागि पैसा मुझो से मर्दवा देबे नहीं करी, त की कलियै? लास्ट उपाय ये यो, गिरबो करी, ए, सुनू ना, सुनू, रुकन, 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 कथी? बात करू। धान बेचे के चलता दुनिया नहीं देखल चाल। कहिया से? एक नंबर के ठक लोग छै। हाय, हाय। अच्छा। कथी बाज, हाय, हाय। हे? नहीं, नहीं, कहू, कहू तो बहुत नहीं, अच्छा नहीं, लगेला। सुना दे, तो से बात करके छुआ। हाँ, हमर देवर है। राम बा, ए, देवर है तो हमरा दुकान पर कथी तेवर देखाय? हैं? बड़ी ठक छै। ए साल के सब ढक बेसिए रहै छै। धमाल 1.5 किलो के गे। 1 किलो कहत। ए, ए, छरा रे। देखै छियै ते बारे के धान। ए, छरा। एमर ताक कनी रे। आ, ढकियो नहीं रखने है, अथी रखने है, ईटा पत्थर रखने है। अथु ताक के ए, किलो देखै छियै? धमाल। फटा आदमी छै भौजी, फटा बड़ी खतम आदमी है। या, उ कते किलो हो कहू त? उजर का उ। नहीं, नहीं, उ सार कथी कहिए यहाँ से भौजी, ए, ए, रे, सब ए, रे, समझ सार, रे। कहि देली। लाल है ते। कहि देली हम अपन। ए, सार, रे। फटा के बेटा सुन। मैं आप ताकत में लाओ। ए, सार, रे, हमरे दुकान पर छै तू। हमरे दुकान पर छै नतगिरी करे। ए, कथी ए, कहल के? ठीक बेईमान है, आदमी कहल कहि के। तू। ए, कथी के बेईमान रे? हमर आदमी तो ओकरा नहीं ए, करबे। भैया के बेईमान। ए, समझ के कर। बेईमान, बेईमान तू नहीं छी। ए, एक एक किलो के छी। ए, तोर बाप देखले छै, एक एक किलो के छी। हैं? ए, छरा, अब सब देख ठकै किलो छी। है, अब देख। देखी दे, देखी दे, देखी दे। रे सार, रे, हमर रूप फेंकबे, बनखाना फेंकबे। ए, सब, सब चाट हम फेंक देबो अखनी बेईमान। ए, ए। झगड़ा नहीं करने है। नहीं, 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 ए, हमरा हमरा दुकान चल, पर बोलबे नहीं बेचू हां। ए, ए, रे, सार, देखी दे, एक एक किलो है। सार फोड़ देबो कबार तबार रखनी हम। कपार हम फोड़ देब सार ये के। बौआ, ये केना सब झगड़ा कर छी यौ? उल्टे शांत कर दे साला बेईमान, सबके भरि गाम के लोग कोई न कर लगाबे। नया आदमी आबे हटाबे। सब से ठेक लेंगे। ये अब तक कोन बुढ़वा कनिया सब तो झगड़ा करते? उ चप्पल देखल मारे चप्पल से हम सोच के दिले सार के, तो बेईमान मार के हम सार सब दिन तो सार जिंदगी भर रहा बेते रह गेल द्वारे ते सार। अरे सार, जाने सार, सार, सार देखा ले ना सार। तो ठीक ना हो तू सार। कह दे। ए? कते झगड़ा कर छी आज? ए, हमरा झगड़ा हम करै छी। हमरा नहीं बेची। उठा, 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 उठा। ए, नहीं बदल, उठा सब लिया। ई सार दलाल कही के, चोर कही के। जो सार बच गेले, सब सार। मारबो थर सार कपारे हम फाड़ देबो हम, हां। जो सार तू ही से बच गेले हम। ए, कथी करबे रे सार ठक? अच्छा। सार तो तोरा पाले के न पड़ल। बेईमान के है ये गांव में? रे नीक आदमी तोरा फैले न पड़ल रहो। ए, सार नीक ठक छै। कही के। मुंह करके चल, चल, देखब ना, नीक छै। ये अपने बड़ा छै ना, चलू। हे, हे, हे। काका, रे तोरा बाप के हौ ये? ए, एकरे रे तोरा बाप के हौ? एकरे छियै। अच्छा ले रख, रख। नहीं, हमर साला। कनिया गिरल। ये ले। सार हम हटा रोड में नहीं रखा तो सार तोरा हम सार हम देखी की करै छु। चल भौजी, चल। सार पंचायती बैठब हमर सामान रे फेंकबे। देखै जो तोर कोन बाप काम दो। चल भौजी, चल। आ देखी छी तोरो कोन बाप काम दै छौ? हमर दुकान के तू फेंकबे? हैं? सार पंचायती बैठा के दंड कराबू हम। सार हमर जतरा बिक देखा त दू गो एगो त आइल छल मोटका। बजो उ त और सार गजुआ एक बाप के बेटा छै त फरिया ले। सार फरिया लेबू हम चले हमर सौदा तू खराब कैले आई के बाजार जे खराब कैले हां। सार बुझिया ई ओने नहीं तर दोसर के आबै छै बुद्धि देखाबे रे बेईमानमा। तोरा से बड़का बेईमान के यही काम रे सार नहीं तर चोर उचक्का।